पुतोह खातिर सिंगार पेटारके सामान सब लऽ के जाइ छी, जाइ छियै दऽ देबै। ओनाहितो हमरा कहने छलै बाबूजी सिंगार पेटार हमर घटल यऽ, से हमरा लए नेने अथिन। देखी कोइ हेबो है, बुढ़ियो है अङ्गनामे। अङ्गनामे तऽ कोइ कतहु नहि है। बुढ़िया रहितै तऽ फेर बाजतै हमरा। जब तक बुढ़िया नहीं तब तक जाइ छी दऽ दै लए जाइ छी। कनिया तऽ सुतल है, सुतल है। जाइ छी चुपचाप उठा दे। कनिया, कनिया, यही कनिया पूजा उठबो कर है। कनिया जाय। बाबूजी, बाबूजी, ई आवाज नहीं, आवाज नहीं करू, आवाज नहीं करू। ई हमरा घर में कथी करै छथिन? अगर माई देखते त, माई देखते त छोड़ते नहीं। अरे जाए नहीं, माई है अंगना में तें नहीं एलाओ। माई नहीं छथिन? नहीं छै। फिर भी पता जाथुन। नहीं बुढ़िया कतऽ गेल है, छोड़ दियो। फिर भी ई जाथुन न, जाथुन बाहर। अरे काम से लाओ, आहे काम से लाओ। कोन हमरा काम से? या देखियो, या देखियो कोन काम है अहाँ के। बैस जाओ। अच्छा बैस जाथिन। अहाँ जे कहै छलियै बाबूजी सिंगार पेटार हमरा सदल यऽ, ई देखियौ, ई देखै छियै? गे my, गे my, अते बड़का तेल के शीशी गमकौआ। गमकौआ तेल यऽ, एके बेर आनि देलहुँ, आब लगबैत रहू अहाँ। आ फेर सधि जायत ई शीशी तऽ हमरा कहब, हम आनि देब फिर। ई देखियौ बोरलिंग के, बोरलिंग देखै छियै? हाँ के दाय के, सुनै छी ई लगबै तऽ कहना बड नीक होइ है। ई कारियो लोक गोर भुक भुक भऽ जाइ ई क्रीम लगेला से। के दाय, के दाय, तऽ ओनाहितो अहाँ गोर भुक भुक छी, आओर लगेबै तऽ गोर भुक भुक भऽ जायत। कते माने छथिन हमरा। आ ई देखियौ, इहो छै, जेनाकि पैर सब फाटि लगत, ददारि फाटे लगत। हाँ। तऽ ई क्रीम लगा लियौ। मुँह फाटे लगत तऽ ई क्रीम लगा लियौ। ओठ जेना फाटे लगैया तऽ ई क्रीम लगा लियौ, एकदम प्लेन केने रहत। अच्छा। हाँ। के दाय गे, कते सामान लऽ कऽ एलखिन हँ, कते हमरा माने छथिन ये। आओर देखा दै छी। आओर कथी आओर छै? देखा दै छी, या लिअ पाउडर। आँय? ई देखियौ, एलका भेल। हाँ। आ इहे पाउडर झाड़ि लिअ, एना के लगा लिअ। नहीं नहीं। ओना कऽ? हाँ। ओना केना? अरे देखा दै छी अहाँके, देखा दै छी। यम्हारा, यम्हारा, हमरा दिस घुर घुमू। आ देखी, पाउडर हाथ पर झाड़ि लेलियै। हाँ। आ ई एकरा एहिमे लगा देलियै। एकरा देखी, या देखियौ कते नीक लागै छै। आय। गे तऽ कोइ देखतै तऽ कथी कहतै? कोइ देखतै तऽ हमरा डर होइ है, बुढ़िया आबि जेतै तऽ बेकार में हमरा झोटा पकड़ कऽ नैहर भगा देतै। तोरी वाला के नहीं तऽ बुढ़िया, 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 बुढ़िया के पीछे यहाँ किया पड़ल छी? आँय? बुढ़िया के चिंता नहीं करो। अरे चिंता करे के या तऽ हमर करो, हम कतऽ रहै छियै, केना खाइ छियै, केना पियै छियै, आँय? ओहि के चिंता के नहीं करू खाली। हिनकर चिंता हम किया करिए? बुढ़िया छै ने हिनकर चिंता करेला। ओ धोचिया जे हमर चिंता करिते तऽ हम एहने रहितहुँ? आँय? आ ओनाहितो भी सुखल परोड़ खायमे टेस्ट नहि रहै, बुझलियै कि नहि? आ इएह देखिए आ बुढ़बा के लगै छै पते नहि लै छै। आँय, कतऽ गेलै नहि गेलै, एक भोरसँ गाय भैंस एते जे छै ढुकरै छलै से नहि जानि। देख गे दाइ, गे दाइ, अखन तक जे छै से घरके काम काज किछो नहि भेलै हन, आ कतऽ गेलै? देखो चूल्हियो आर नहि पजरलै हन, आ कतऽ गेलै हमर पुतोहु? मैया के मैया, हमरा तऽ लगैया किछु नहि पुरैया। देखो केबाड़ बंद कऽ के महारानी के बेटी जे छै से सुतल छै, लगै छै कते एकर बाप जे छै से पलंगा देलखिन आ पलंगा पर झूलै छै आ सुतल छै। एको रत्ती लाज लिहाज होइ छै जे ककर बेटी पुतोहु उठल हेतै आ भानस उनस कयने हेतै, सबटा काम भेल हेतै। एकटा हमर घर वाला छै, ई टटीबा कतऽ एक भोरे उठैया, कतऽ चलि कऽ जाइया से नहि जानि। दूरा बता अखन तक गाय भैंसी सबटा घरे में रहे गेलहुँ हन तब गोबर करसी केलहुँ हन सबटा निकाललहुँ हन किछु नहि हमरा फुरा दैया एकरा हम बतबै छी या देखियौ तऽ आँय, केना अहाँके प्यारके ई नह सब सुखल सुखल या एकरा किया ने रंग नहि छी काम काज करते करते टाइमे नहि मिलै छै तऽ कखनी हम रंगिए आ कहलियै हन कि अहाँ कहू ने हमरा आम खायके बड्ड मन करैया आम खायके बड्ड मन करैया हम्म, अरे चिंता किया करै छी अहाँ अहाँ खातिर आमो हम आनि देब सच में हाँ अच्छा ठीक है अहाँके जे भी खायके मन करे जे भी ओढ़ावा पेढ़ावा पेन्हैके मन करे खाली हमरा कहब अरे वृद्धा पेंशन रुपैआ मिलबे करे है उएह रुपैआ के हम अहाँके खरीद खरीद के देब गिद्दा गिद्दा कते हमरा मानै छथिन ई, कते मानै छथिन अरे कोना नहि मानी आ हम तऽ चाहै छी कि एहने सब दिना रहैत नुकै एहने अरे कोना नहि मानी आँय दिल से दिल मिलबाक चाही तब ये मानदान होई से तऽ सही कहलखिन गे या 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 आ गे दाय गे दाय आँय देखै बुढ़वा मनसा के आँय पुतहु के अपना टांग पर चढ़ा कऽ आ तब ओकरा जे छै से पैर तैर रांगै छै आ हम कहियै कि बड़ बुढ़वा मनसा कतऽ गेलै ई कोनो छिच्छा भेलै अखनी हम बताबै छी यौ आँय ला शरम नहि होइए अहाँके गिद्दा गिद्दा जे पुतहु के सबके पैर रांगै छै सिंगार पेटार करै छै गे मौगी गे धोछिया कहै छै ससुर भैंसुर हद भेला सैया बेलज भेल लाज नहि होइ छौ पहिले तोरा तुम बतैबो पहिले चल मनसा चल चल पहिले तोरा हम अखनी या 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 तोड़ दै छी चल टाटी बा पहिले मामा मामा कदे कदे चल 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 पहिले बाहर बुझिया सुन गेलै चीवा आइ तोरा हम बाप जमा चल चल कन्या की पुत्र बेटी तहिने माय गे माय हम तें ने कहूँ जे स्वाइत अखन तक जे छै से काम काज नहि भेल ने भानस भेल ने कुछो भेल हन हँ आ तब ई मनसँ अरे टाटीबा की तू करम कर रहल छी तोरा अखन नहि छौ गे माय गे माय पुतहु बेटी दाखिल होइ छै आ से जाके जे छै लोक सुनते तऽ की कहतै जे पुतहु के सिंगार पेटार करै छलै गे बुढ़िया गे तोहरा उ जवानी बिसरि गेला तू आँय? जे तोहर प्यार हम अपना प्यार पर दऽ कऽ आ नाखून के रंग दै छलियौ आँय? तऽ नहि तऽ हमहूँ चाहलियै कनिया के रंग दिए किया सुखल रहतै रे मनसा तऽ तोहर हम घर वाली रहियो तब तू हमरा रांगै छले लेकिन पुतहु के तू रंगही पुतहु के रंगही मामा छोड़ दे ना छोड़ दे ना मागे माय हमरो ने पीट दिया हमरो ने पीट दिया गदिया गदिया टाटी बात है जा आइ तऽ तोरा हम बतैबो टाटी बात है बुझा बुझा एक रति लाज शरम नहि तोरा होइ छौ आब बताबै छै मौगी के ई बुढ़िया मौगी हमरा गाड़ि के पछोर देने रहैया नेंगरी देने रहैया एनी टाइम आय बुझा तऽ जे केतनो नेंगरी धेने रहबे हमरा आ तू जे चाहबी पुतहु के पछोर हम छोड़ि देबै से हम छोड़े वाला छियै आय ओने तो हमर पुतहु कहलक से बाबूजी आम खायके बड़ शौक होइया जा रहल छी कोनो गाछी बिरछीमे जाइ छी देखबै आम पाकल हेतै तऽ तोड़ि लेबै झटाक सना लऽ कऽ हम पुतोहके दऽ देबै जा रहल छी के ससुर भैंसुर हद भेला सैया ल बेलज भेल गे लाज लिहाज नहि होइ छौ माय गे माय टोला मोहल्ला के लोग सुनते तऽ की कहते जे ससुर से सिंगार पेटार करबै छलै पैर रंगबाबै छलै जे बाप दाखिल होइ छै माता पिता के लोग सुति उठि कऽ प्रणाम करै छै कि ओकरा अपना टांग पर चढ़ा कऽ जे छै से तोरा अथी ओकरा अथी करबै छै गे ससुर के टांग पर दऽ कऽ पैर रंगबाबै छै गे धोछिया के बेटी मैं केहन सन संस्कारी छौ नहि कुछो सिखा कऽ भेजलको रहे गे बाप रे बाप हमरा ई कुल सोनिया केहन हमरा खानदान में हमरा बेटा के बैठा गेल से नहीं जाए लेकिन की करबी तू आँय ज्यादा तोड़ देबो धोछिया के बेटी माय बुढ़बे सट गेल अब हम कथी करिए बुढ़बा आबै छै बुढ़बा सब पागल छै लेकिन ओकरा बात पर तू चल में चुपचाप कहि देलियो हन आज जे हम देखलियो हन एहन हमरा जे छै से कहियो नहि हमरा देखे के मिले समझलिही कहियो नहि सिंगार पेटार नहि कुछो बुढ़बा लऽ कऽ दौ तऽ नहि लीहे ओ पागल छै ओकर माथा नहि छै जो जल्दी चूल्हा आर धरा जो हम आबै छै दूरा पर से आ कहि देलियो हन अगर जे छै से तू अगर दोबारा एहन काम कैलही तऽ फेर हमरा से ना खराब नहि मिलतौ देखलियो तऽ देखियो पाँच पाँच के हम तोरा हम दाबि देबै हम आबै छौ दूरा पर से आ बुढ़वा मुनसा के तऽ आब जाइ छै बढ़िआँ से सीखै छी दाइ गे दाइ आबै छी बुढ़िया बुढ़िया तू चलबे डाढ़े डाढ़े तऽ हम चलबो पाते पाते तू कतऽ तक हमरा तू पछोड़ धेने रहबे रह धेने रह की बुझै छी आँय पुतहु हमर जे जे मांगतै हम से से नहि आनि के देबै नहि आनि के देबै तोरे कहला से जा रहल छियै आम खुआ देबै हम अपना पुतहुके कनिया कनिया बाबूजी ओह अरे ने सुनू ना ई आम देखियौ ने ई आम हमरा माय से बात नहीं सुने के है नहीं सुने के है फेना अरे माय तऽ गेल दूरा दिस हम देखलियै ना तब ने एलहुँ अंगना लेकिन आम लेकिन हाँ माय के माय बुढ़िया हमरा फेर देखी तो मारबो करत भगाई देत हमरा अरे बुढ़िया की देखते ये नहीं जाओ आ कतऽ अहाँ छोड़ घर नहीं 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 घर नहीं जाओ घर नहीं जाओ घर जाबे तो फिर बुढ़िया कखनो एते आ देख लेते ये ना करो ये ना करो कतऽ ए चौकी चौकी चौकीदार में चौकीदार में आओ की कहै छथिन अब की की करबाबै छथिन गो माय के आओ ये मरिया ये मरिया अतऽ नहि देखतै बुढ़िया आँय अरे बुढ़िया की जाने गेलै कि चौकिए तर में घुसियाल हेतै आँय, आम खाइके अहाँके शौक छल ने बहुते आँय, बड मन करै छलै आम खाइके ए, छिल छिल के हम खिया छिल छिल के खिया अपना हाथ से आ, जा हाँ, आइए हम पराया आँय, नहि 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 छी पराया अहाँ अपन आदमी भऽ कऽ हम अपना हाथसँ नहि खियाएब तऽ के खिएतै सिसोइ देबै दाँत लऽ कऽ सिसोइ लिअ सिसोइ लिअ मालदह आम है बड़ मीठ लागत कहलहुँ कनिया नहि नहि सिसोब कहलहुँ जे जे खाइके रहत अंडा रे अंडाके आमलेट रे ई सब खाइके रहत हमरा कह नहि लागथुन अपना से खाइ छी आब तो अरे लाउ न खिया दै छी हमरा रहिते हुए अहाँ किया कष्ट काटब किया कष्ट काटब मारू घोंक घोंक मारू आ किया ने किया हमर आँखि फड़क रहल यऽ आ जब जब हमर आँखि फड़कैया तब तक घर में हमरा किछु ने किछु अनहोनी भइए जाइए की हैत की नहि से नहि जानि देख देख चूल्ही में आँच लगा कऽ फेर कतऽ गेलै मौगिया नहि गे मैया नहि सुनै छियै कखन खाना चढ़तै ये बुढ़िया बोझा बुढ़िया चलि एलै बुढ़िया चलि अब एलै की होतै गुबदी मारि के रहू गुबदी मारि के रहू बाजे के नहीं चुपचाप अहाँ दाएं दाएं सोई के खा लिया खाओ खाओ देखो कतौ नहि छै मौगिया आँय कोन घरमे छै का माय गे दाइ गे दाइ अहू घरमे नहि छै आखिर गेलै कतऽ कनिया ये हमरा तऽ किछु नहि फुराइया जे किनके लीला जे छै से घरमे होइ छै गे दाइ गे दाइ हम की करम नहि करम से नहि जान आब की घटना हमरा घरमे हेतै से नहि जान किछु कुहरनाइ के आवाज आबै छै बुढ़िया तक तो मार देती नहीं बाजू नहीं बाजू नहीं बाजू आखिर कतऽसँ कुहरनाइके आवाज आबै छै किछो नहि गे दाइ गे दाइ देख देख बुढ़वा मनसा के आइ पुतहु के जे छै भरि मुँह आम खिबै छै मैया गे मैया आँय रे टटीबा आँय सब दुनिया सुधरले तू ने सुधरे वाला छै टटीबा निकल निकल तोरा। आइ हुराइ के मारि दै छै गे गे लजिया गे धोछिया के बेटी गे तू किया एते जे छै से करि रहल छी गे तोरा ओते सिखा के गेलियौ किया ने समझली तू गे हम कुछ नहीं करिए हन हम कुछ नहीं निकल पहिले टटीबा आइ तोरा हम मारैत मारैत तोरा हम ठीक करै छौ जे कोइ ने पहिने तऽ घर वाला के से हम आइ तोरा करबो दासा आँय गै गै तू नहि देखभाल करै छी पुतहुआ के तऽ हमहूँ नहि करियै कथी ने देखभाल करै छै से पहिले बता तऽ आँय पुतहु के आम खाय के बहुते शौक छलो आ से तू एको किलो आम आनि के दे हमरा कखन गे धोछिया तोरा आम खाय के अगर मन हो चल त हमरा कहली तू एक बेर जे आम खैबै हिनका तो छाती फट रहे हम कुछ कहै छी तऽ छाती सब बात तोरा कहबे करतौ। लाश बेचारी हमरा तोरा कमाइन के हौ देलियै। दैबा हौ दैबा केना हमर घर परिवार चलतै गे माय गे माय गे बेलज्जी आब एना नहि हेतै चुपचाप तू जो छै से नहि रे मनसा आब ये तोरा ने रहतै बाँस ने बाजतै बोसली जब एना रहतै तऽ ई जे छै से नंगर सट नहि हटतै जा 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 तेहन बात बाजै छै सही तेहन हम बात कहि रहल छी जा आब देखो अथी करे वाला रोक के बाप रे भाई बाप। बाबूजी बुढ़िया के माय के कहे नहीं हट जाला नहीं हट जाला कहे अब केना होता है केना होतै आब चलू ने बथाने पर हक हाँ जबाई बथाने पर हाँ चलू ना चल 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 गाय गाय धचिया ले धर धर माथा पर चुपचाप जाही रास्ता से लोही रास्ता चुप चुपचाप चल जो जो मैं नहीं माय जल्दी जो मैं धचिया में जे छै तोहर इएह संस्कार अथी कर बाप रे नाक टीक हमर कटा दल लोक सुनत त हमरा जे छै से दाना पानी सबटा बारि देतै कहते एकर पुतोह तऽ ससुर हाथे खाइ छै पिए छै ससुर हाथे श्रृंगार करबै छै की सब की रे होइत हेतै जल्दी भाग भाग पहिले धो भाग भाग धोचिया ये बुझा हे मानसा तोरा तो आई मारत मारत हाँ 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 बाबू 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 टाटी बाबू बात आइ तोरा हम अथी होइ छौ आइ केबाड़ तू बंद कैले रे टाटी बात एने आब तू पुतहु के केना बिदारी करा कान भी अही ठमा तोरा हम जे छै अही में खो आ पर आ एतै जे छै से सह रह टाटी बात एने ताला आनि कऽ मारि दै छौ ओहि घर में हगनी मुतनी सबटा एहि घरे में कर दाइ गे दाइ कोन कोन लीला हमरा घर में होइ छलै लोक सुनतै तऽ की कहतै या गे मैया कोन कोन लीला हमरा घर में होइ छै से नहि जानि गे दाइ गे दाइ आँय अहाँ सब कथी देख रहल छियै देखलियै ने हमरा घर के लीला आँय ससुर पुतहु सब रहै छै लेकिन ससुरके ई कैदा भेलै जे पुतहुके आम खिएतै सिंगार बेटार ला कऽ देतै गाल पर जे छै बरस घसतै पैर रंगतै ई उचित भेलै तऽ जे गलती देखियौ तऽ हमर घरवला केलकै आ जे गलती हमर पुतहु केलकै से अहाँ सबके हाथ जोड़ि कऽ कहै छी कोइ एहन गलती नहि करम नहि तऽ लोक नीक नहि कहत आ नहि रास्ता चलऽ देत से अहाँ सबके हाथ जोड़ि कऽ कहै छी जेहन गलती केलकै हमर घरवला तेहन अहाँ सब कहियो नहि करब।